प्रणाम, हम छी मोनालिसा और आइ हम बनाबै जा रहल छी अपना सबके जे छठिमे खरनाके दिन बनै छै गमरीके चावलके खीर, तऽ ओ बनाबै जा रहल छी। तऽ ओहिके लेल हम ई 1.5 लीटर भैँसीके दूध औँटैके लेल चढ़ा देल। ई लेने छी हम गमरीके चावल, देखू ई एक बाटी लेने छी। ई अन्दाजसँ 1.5 लीटर दूधमे कतेक चावल लगतै ओहि हिसाबसँ तऽ हम ई लेने छी। देखू ई चावल एहन होइ छै गमरीके, कनि मोटा चावल रहै छै। हम पहिले चावलके एक बेर धो लै छी। ई दूध देखियौ औंटा गेल छै, तऽ एहिमे हम राखि देबै। ई कनिका पहिले गैसके कम कऽ दै छी, ओकर बाद रखबै चावल। ई धो लेने छी हम 2-3 पानीसँ। अब आँचके हम तेज कऽ देलियै। 2-3 मिनट हम तेजे आँच पर अभी पकेबै, ओकर बाद गैसके कम कऽ देबै। लेकिन एकरा हमसब लारैत रहबै खीरके, नहि तऽ चावल जे छै सड़ि जाइ छै। देखू 2-3 मिनट भऽ गेल छै, गैसके आँच तेजे छै। आब हम गैसके आँच एकदम कम कऽ देबै। अभी तऽ हम लगातार चलेलियै, आब हम 3-4 मिनटमे एक चोटी चला लेबै एक बेर। आब होइ दै छी कनी देर। ई 10 मिनट जते भऽ गेल छै, एकदम कम आँच पर हम पका रहल छी। देखू सीझ गेल छै चावल, कते बढ़िआँ लसगर बनल छै, कते गाढ़ा बुझाइ छै। तऽ ई तैयार भऽ गेल छै। तऽ एहिमे मीठा रखैके समय भऽ गेल छै। तऽ हमरा यहाँ सब आदमी मीठावला खीर नहि खाइ छथिन, तऽ हम कनि सन निकालि लेबै पहिले, ओकर बाद मीठा रखबै। तऽ हम निकालि लेने छी खीर और हम गैसके बन्द कऽ के एहिमे मीठा रखबै, कियाकि कभी कभी की होइ छै कि मीठासँ खीर फाटि जाइ छै। तऽ एतेक बढ़िआँ गाढ़ा खीर छै, देखियौ ई फाटि जेतै तऽ एकर स्वादे खराब भऽ जेतै। तऽ ओहि कारणसँ हम गैसके पहिले बन्द कऽ देलियै। आब एहिमे हम मीठा रखबै। तऽ मीठा हमेशा भी चेक कऽ के अहाँ सब लिअ कि सफा है कि नहि, गन्दा नहि होइ, सफा मीठा चेक कऽ के लेब, जैसे कि खीरमे कचकच नहि बुझाए। हम अन्दाजसँ दऽ देबै और एक बार एकरा रखबै मीठाके, तऽ कनिक देर हमसब लारिते रहबै जेकि बढ़िआँसँ मिल जाए मीठा एहिमे। और अहाँ चाही तऽ एहिमे ड्राइ फ्रूट्स या इलायची राखि सकै छी, लेकिन ई खरनाके जे खीर होइ छै ओहिमे खाली मीठासँ ही बहुत स्वादिष्ट बनै छै। एहिमे हम कनिक सन आओर मीठा देबै, तऽ अपना स्वादके हिसाबसँ अपने सब राखि लेबै। कतेक नीक रङ्ग आयल छै देखियौ खीरके। देखू तैयार भऽ गेल छै ई गमरीके खीर। स्पेशल छठ स्पेशल छै ई गमरीके खीर मीठावला, जेकि रोटी सरसोके सागके साथ खायल जाइ छै। अपने सबके नीक लागल होयत ई रेसिपी गमरीके खीरके। और ई छै चीनीवला, जाहिमे हम चीनी मिला लेलहुँ हँ। तऽ हमर चैनलके सब्सक्राइब कऽ दिअ, वीडियोके लाइक और शेयर कऽ दिअ। देखऽके लेल धन्यवाद, प्रणाम।